नहि देखलियै अहाँके बाबू। गाँव में कहियो नहि नहि भेल छलै हमरा। लेकिन अहाँके घरे में हमरा घर में भऽ गेलै बाबू। अंधराठाढ़ी प्रखंड में डकैती पर डकैती भऽ रहल अछि। किछु दिन पहिले सहुरिया गांव में डकैती भेल छल, जाहिमे एगो डकैत मारलो गेल छल और ओकर छानबीन जे है पुलिस प्रशासन जे है तेजी से केलक, क्या डकैत पकड़ल जा रहल अछि। और आइ के दिन अंधराठाढ़ी प्रखंड के जमैला गांव में एहन तरह के घटना भऽ गेल और कहल जा रहल अछि परिवार के द्वारा कि 8 से 9 लाख रुपया तक के कीमती सामान सहित और भी बहुमूल्य सामान छल, डकैत सब डकैती कऽ के भागि गेल। 2 बजे के घटना अछि। हम जानकारी लेब एहि पीड़ित परिवार से और हम चाहब एहि वीडियो के तमाम सोशल मीडिया साथी तक शेयर करू ताकि जे मधुबनी पुलिस प्रशासन है एहि पर संज्ञान ले। हाथ जोड़ के निवेदन करै छी मधुबनी पुलिस प्रशासन से, साथ में अंधराठाढ़ी पुलिस प्रशासन से कि एहि पर जे है संज्ञान लियो। अंधराठाढ़ी प्रखंड में एहन तरह के घटना बार बार भऽ रहल छै। कैमरामैन के कहबै कि नहीं अबियो और देखियो एहि घर में ताला लगल रहे, एहि घर में ताला लगल रहे। हम कहबै जे ताला कतऽ चलियो, एहिठाम चले। देखियो एहिठाम जे छै ताला लगल रहे, एहि ताला के जे तोड़ि देलक, तोड़ला के बाद जे छै एहि घर के बहुत एहन कीमती सामान सब देखियो गोदरेज सब में पूरा टूटल फाटल। जहाँ तक कि देखियो ई जे पलंग, पलंग में से जे है वो सब उठा के देखलक डकैत सब, एहन भारी डकैत देखियो सब में सब कुछ तोड़ ताड़ के लऽ गेल। एहिमे जे छै कीमती सामान सब छलै, सोना चांदी जे विवाह में देने रहे कन्या के पिता या भाई सब, तो वो सब छलै या, लेकिन सब कुछ जे है डकैत सब चोरी करके भागि गेल। देखियो डकैत एहन छलै जे देखियो जेहन सहुरिया में कांड भेल रहे कि आगा से सब घर में छिटकिली, जे सब में आदमी छलैया ओहि घर में छिटकिली लगा देने रहे, तो ओही प्रकार से जे छै ओहो ठाम देखे के मिलल। जे घर में आदमी छलैया ओहि घर में जे छै बाहर से या तऽ छिटकिली लगा देलक या बाहर से जे छै बंद कऽ देलक हुनका, या नहि अगर बंद होइ छलै तऽ ओहिमे जे छै रस्सी बान्हि देलक या कुछ आओर बान्हि देलक या ताकि बाहर के लोक सब नहि आबि सकैया। और एहन जगह ई भऽ गेल। क्या नंबर वार्ड भेलै? 11 नंबर। अहीं के घर यऽ? हाँ, हाँ, हाँ। अहाँ अपन नाम कहि दियौ। मोहम्मद सलीम। पीड़ित परिवार से जाना चाहे छी आखिरकार ई घटना कते बजे भेल और पुलिस प्रशासन के कते बजे फोन केलिए और पुलिस प्रशासन आयल कते बजे? कियाकि देखियो हम सब अगर सुरक्षित छी कतौ तऽ पुलिस प्रशासन के वजह से। अगर पुलिस प्रशासन समय पर काम नहि दऽ तऽ सोने पे सुहागा, अगर समय पर काम नहीं दऽ तऽ ओ आदमी जिनका घर में डकैती भेल या किनको ऊपर जे हमला होइया ओ चलि जायत, खत्म भऽ जायत। तऽ देखियो अहाँ बतेबै बाबा कि कतेक बजे ई घटना भेल? 12 से 2 बजे के अंदर। पुलिस प्रशासन के कखन फोन केने रहियै? 2:30 बजे। और आयल कै बजे? 9 बजे करीब। 9 बजे? नौ बजे, नौ बजे, नौ बजे। कथी कहलक जे 9 बजे? 9 बजे आयल के जब हम उसको जब हम फोन किए तो उसने कहा कि हमको जो है से आवेदन दीजिए उसके बाद हम आएंगे। अच्छा, आते आते जो है से 9 बजे जब उसी मुखिया आए, जब वो किए हैं फोन तो उसके बाद तब जो है से कहा अच्छा ठीक है, अहाँ हमारे। सब आवेदन देलिए? हाँ, आवेदन वही फोन केने छलियै। अच्छा। हाँ, आवेदन पड़लै। बाकी जांच के विषय अछि आखिरकार कखन फोन कयल गेल और कखन पुलिस प्रशासन से भेल और किया एते लेट कयल गेल। कियाकि देखियौ एहिठाम से जे छै जमैला गांव से अंधराठाढ़ी थाना लगभग 6 से 7 किलोमीटर यऽ और एतेक दूर अबै में जे छै 4 से 5 घंटा अगर लगबैया तऽ समझ सकै छियै अहाँ सब। बाकी अहाँ सबके देखाबऽ के प्रयास करै छी और भी अछि। और देखियौ ओहो घर में देखियौ इहो घर छलै ने यौ, देखियौ एहिमे से पेटी उठा के लऽ के चलि गेल जाहिमे जमीन सबके पेपर छलैया ओहो सब लऽ के चलि गेल। हालांकि ई घटना के बाद जे है हिनका दोसर पेपर मिल सकैया, लेकिन जेवर सब जे छै हुनकर जे कीमती सामान छै जे अपना सबके गरीब परिवार के की होइ छै कि जीवन भरि के कमाई जे है जेवर में लगेने रहै छियै या घर द्वार में लगेने रहै छियै, ओ पूरा कमाई जे छै ओ डकैत सब लऽ के भागि गेल यऽ। बहुत दुखी के बात यऽ कि अंधराठाढ़ी थाना के अंतर्गत एतेक क्राइम बढ़ि गेल अछि। हाथ जोड़ के निवेदन करब कि एहन क्राइम करे वाला सबके कड़ी से कड़ी कानूनी कार्रवाई करू ताकि हुनका सबके ई काम करे से पहले सोचऽ पड़े, 1000 बार सोचऽ पड़े। और हम जानऽ के प्रयास करै छी ग्रामीण सबसे कि आखिरकार अहाँ एहि घटना के कई नजर से देख रहल छियै। अच्छा, एहन तरह के घटना कहियो देखने रहियै? कहियो नहि देखलियै अहाँके बाबू। गाँव में कहियो नहि नहि भेल छलै हमरा। लेकिन अहाँके घरे में हमरा घर में भऽ गेलै बाबू, और हमरा घर में भऽ गेलै। ई जे डकैत सब छलै कतेक संख्या में भऽ सकै? नहि छलै बौआ, हमरा नहि, हमरा कतौ नहि देखलियै, हमरा घरे लॉक कऽ देलकै, घर बंद कऽ देलकै। घरे में लॉक कऽ देलकै पुलिस घर, हाँ। और डकैत सब देखियौ। हाँ, घर में बंद कऽ अच्छा, देलकै। तऽ जते अहाँके सामान के लूट भेल, हाँ। तऽ पुलिस प्रशासन से की मांग कर रहल छी? हम पुलिस प्रशासन से कहै छियै इएह कि 5 लाख के अपना आरो मान लगाबै छियै, हम तऽ नहि किनने छलियै, आरो मान लगाबै छियै कि 5 लाख के हमरा पुतोहु के सामान छलै। एना 3 टा हँसली के देखा देलहुँ, 8 गो चूड़ी देखा देलहुँ, नाकमे का बुट्टा देखा देलहुँ, कानमे का बुट्टा देखा देलहुँ, नतनीके एकटा ठोप एकटा नथिया देखा देलहुँ। आब एकर आरो मान देखी सब लऽ कऽ बक्से चलि गेल तऽ कथी हैत? ओहिमे पाइ कौड़ी सेहो कनि मनि छनि, रखने छलहुँ बूढ़। अच्छा, कोनो बात नहि, पुलिस प्रशासन पर भरोसा राखू, ओ न्याय जरूर देत। ठीक है, न्याय जरूर करायत। और एहन तरह के घटना आइ नहि हुए से पुलिस प्रशासन से हम हाथ जोड़ के निवेदन करै छी। बाकी हिनका दुख के सुनियो। सबटा चलि गेल, जेवर तेवर के सबटा कागज पत्तर वही में चल, सबटा लऽ जमीन जथा के जते छल सबटा वही में चलि गेल, बक्सा सुधे चलि गेल। आ एक बक्सा नुआ वाला सर्टिफिकेट आर छलै बेटा पुतोह के, सेहो सब सबटा लऽ के चलि गेल। कागज उसी में। अहाँ कोन चीज में काम करै? आंगनबाड़ी में। अहाँके सबटा पेपरो लऽ के? हाँ, सब लऽ के चलि गेल। समझ सकै छै जे आंगनबाड़ी में काम कऽ रहल छथि और हुनका सब पेपरो लऽ के चलि गेल, जमीन के पूरा पेपरो लऽ के चलि गेल। आखिरकार जे डकैत सब छै पेपर लऽ के करतै की करतै नहि करतै? हम कहब जे स्थानीय पुलिस प्रशासन के हाथ जोड़ के कि अहाँ एहि पर जाँच करियौ और जे पीड़ित परिवार के मदद भऽ सकै ओ करे के प्रयास करियौ। धन्यवाद।